नमस्कार बच्चा सब, अहाँ सब केहन छी? हम आशा करब जे भगवानक कृपा सँ अहाँ सब ठीके हैब। तऽ चलू हम अहाँ सबक लेल एक बेर फेरसँ आइ लऽ कऽ उपस्थित छी क्लास नौवा वर्गक मैथिली, जे कि बिहार बोर्डसँ सम्बन्धित अछि। आइ अपना लोकनि पढ़ब पदखंडमे चैप्टर नंबर 5, जकर शीर्षक अछि गोइठ बिछनी, और हिनकर जे लेखक छथि से छथि वैद्यनाथ मिश्र यात्री। देख सकै छी अहाँ सब, एकर जे शीर्षक अछि से की अछि? देखियौ, गोट बिछनी। नहि, गोट बिछनी मतलब सुनै सुझै, मतलब सुनै छियै, गोट बिछनी मतलब गोइठा बिछे वाली। आ वैद्यनाथ मिश्र यात्री गोइठा ओकरा कहै छै उपला, जकरा अपना लोग हिंदी में कहै छियै, मतलब गोबर के एक जगह इकट्ठा कऽ कऽ ओकरा जे मतलब थोपि थापि कऽ सुखा दैत अछि, तऽ मिथिलांचल मे जे छै ओहो सब भानस बनैत अछि, तऽ ओकरे कहल जाइत अछि गोइठा। नहि तऽ इएह जे छै एहि चैप्टर मे गोइठ बिछनी के जे काल्पनिक कथा अछि से अपना लोकनि जे छै नहि पदखंड के माध्यम से क्लास में पढ़ने छी। तऽ आइ अपना लोग जे छै ओहिसँ संबंधित एमसीक्यू देखब और अभ्यास प्रश्न जतेक क्वेश्चन है सबके आंसर जानब। तऽ पहिल प्रश्न अछि, देखियौ, पहिल प्रश्न अछि कि गोट बिचली पाठक रचयिता के छथि? तऽ बताउ के छथि? विद्यापति, वैद्यनाथ मिश्र यात्री, चंदा झा कि हरिमोहन झा? आब हम एकर उत्तर नहि बतायब, कियाकि हम शुरुए में एकर उत्तर बता देने छी। एकर उत्तर जे छै अहाँ सब कमेंट बॉक्स में बतायब। चलू, एहिसँ अगिला प्रश्न अछि कि वैद्यनाथ मिश्रक मिश्र मिश्रक हिंदी साहित्यक नाम की अछि? नागार्जुन अछि, दिनकर अछि, बच्चा अछि कि रेणु अछि? अगर वैद्यनाथ मिश्रक हिंदी साहित्य के नाम जानब, हिंदी साहित्यक नाम, तऽ हुनका जे छै नागार्जुन के नामसँ जानल जाइत अछि। तऽ ताहि दुआरे जे छै एकर उत्तर अहाँके क भऽ जायत। चलू, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै मैथिलीमे वैद्यनाथ मिश्र कोन नामसँ लिखैत छथि, लिखैत छलाह? नागार्जुन के नामसँ, यात्री के नामसँ, रेणु के नामसँ कि दिनकर जी के नामसँ? हिनकर उत्तर भऽ जायत अहाँके ख भऽ जायत, मतलब यात्री के नामसँ। नहि, हिन्दीमे जे छै नागार्जुन और मैथिलीमे वैद्यनाथ मिश्र, ओना हुनकर उपनामो छनि यात्री जी। एकर उत्तर जे छै अहाँके ख भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री जी के जन्म कतऽ भेलनि? कतऽ भेलनि यौ? पटना मे, सहरसा मे, तरौनी गाम दरभंगा मे कि मधुबनी मे? एकर उत्तर हैत तरौनी गाम दरभंगा मे। नहि, दरभंगे जिला के अंतर्गत हमहूँ आबै छी। ठीक छै, तरौनी दरभंगे जिला मे एगो गाँव अछि तरौनी, तऽ उएह गाँव मे जे छै वैद्यनाथ मिश्र यात्री के जन्म भेल छलनि। एकर उत्तर जे छै अहाँके ग भऽ जायत। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री जीके जन्म कखन भेलनि? 1909 ईस्वी कऽ, 1911 ईस्वी कऽ, 1915 ईस्वी कऽ कि 1920 ईस्वी कऽ? देखियौ, वैद्यनाथ मिश्र यात्रीके जन्म भेल छलनि से 1911 ईस्वी कऽ भेल छलनि, मतलब वैद्यनाथ मिश्र यात्रीके जन्म 1911 ईस्वी कऽ भेल छलनि। चलू, आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। एहिसँ अगिला प्रश्न अछि कि यात्री जीके निधन कखन भेल छलनि? 1995 ईस्वी में, 1996 ईस्वी में, 1998 ईस्वी में कि 2000 ईस्वी में? एकर जे उत्तर हैत से भऽ जायत ग, अहाँके 1998 ईस्वी में वैद्यनाथ मिश्र यात्री के जन्म भेल छलनि। जन्म नहीं, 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 जन्म नहीं, निधन, निधन। वैद्यनाथ मिश्र यात्री के निधन कहिया भेल छलै? 1998 ईस्वी में। जन्म कहिया भेल छलनि? तऽ 1911 ईस्वी में जन्म भेल छलनि, मुदा निधन जे छलनि से 1998 ईस्वी में जे छै हिनकर निधन भऽ गेल छलनि। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री जी के विचारधारा की छलै? तऽ भक्तिवादी, प्रगतिवादी, रहस्यवादी कि छायावादी? एकर उत्तर अहाँके ख भऽ जायत, मतलब यात्री जी के जे विचारधारा छलै से प्रगतिवादी छलै, ताहि दुआरे जे छै एकर उत्तर अहाँके ख भऽ जायत। आब अगिला प्रश्न देखियौ। कहै छै गोट बिछनी कविता कोन संग्रहसँ लेल गेल अछि? कथीसँ लेल गेल अछि? देखियौ, पारोसँ, चित्रासँ, बलचनमासँ कि नवतुरियासँ? एकर उत्तर भऽ जायत अहाँके चित्रा, मतलब गोठि बिछनी जे छै चित्रासँ लेल गेल अछि। कथीसँ लेल गेल अछि? चित्रासँ लेल गेल अछि। एकर उत्तर ख भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ। चित्रा की अछि? बताउ, चित्रा की अछि? उपन्यास अछि, नाटक अछि, कविता संग्रह अछि कि कहानी संग्रह अछि? तऽ चित्रा जे छै अहाँके कविता संग्रह अछि। नहि, चित्रा की अछि? कविता संग्रह अछि। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै यात्री जी के प्रसिद्ध कविता संग्रह कोन अछि? चित्रा, बलचनमा, पारो कि नवतुरिया? एकरो उत्तर जे छै अहाँके क भऽ जायत, चित्रा। मतलब वैद्यनाथ मिश्र यात्री जी के जे प्रसिद्ध कविता संग्रह अछि ओकर नाम की अछि? अहाँके चित्रा। चलू, अब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। पारो की अछि? पारो की अछि? बताउ, कविता छथि, नाटक छथि, उपन्यास छथि कि कहानी छथि? देखियौ, पारो अहाँके उपन्यास छै। पारो के की कहल गेल अछि? उपन्यास कहल गेल अछि। पारो उपन्यासेटा छै। अगिला प्रश्न देखियौ, कहै छै नवतुरिया की अछि? नहि, नवतुरिया उपन्यास अछि, कविता अछि, नाटक अछि कि स्मरण अछि? देखियौ, नवतुरियो अहाँके जे छै उपन्यासे अछि। नहि, नवतुरियो की अछि? तऽ उपन्यास अछि। चलू, एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै गोट बिछनी के छथि? के छथि गोट बिछनी? बोलू। वृद्ध छथि, मजदूर महिला छथि कि नानीहर बालिका छथि कि छात्रा छथि? ई जे छै नानीहर बालिका छथि, मतलब छोट बालिका छथि गोट बिछनी। ओकर करुणामयी दृश्य के देखायल गेल अछि, मतलब एगो गरीबे के वर्णन कयल गेल अछि। देखियौ, गोट बिछनी की करैत अछि? पढ़ैत अछि, खेलैत अछि, गोबर बिछैत अछि कि गीत गाबैत अछि? देखियौ, गोट बिजली जे छै गोबर बिछैत अछि, मतलब खेत खेत यारमे, गाछी वृक्षीमे जे माल जाल लऽ कऽ जे चरबै लए केओ लऽ जाइत अछि आ जे ओ माल जाल महींस या गाय गोबर करैत अछि, ओकरे बीछ कऽ नहि ओ गोइठा थोपैत अछि। तऽ ओ जे छै की कहै छै? देखियौ, गोट बिछनी की करैत अछि? तऽ गोबर बिछैत अछि। की करैत अछि? गोबर बिछैत अछि। अगिला प्रश्न देखियौ, बालिका गोबर किएक बिछैत अछि? किएक बिछैत अछि, बताउ। कोइ केओ कोइ जे छै गोबर किया बिछैत अछि? मनोरंजन के लेल, उदर पूर्ति के लेल, अभ्यास के लेल कि खेलऽ के लेल? देखियौ, उदर पूर्ति के लेल। नहि, कोइ जे गोबर बिछैत छथि से उदर पूर्ति, मतलब पेट भरबाके लेल। कतौ ने कतौ हुनका जलावर नहि छै, ताहि दुआरे छै ओ गोबर बिछैत अछि, मतलब मालो जाल नहि अछि, ताहि दुआरे गोबर बिछैत अछि। खैर, ई पहिल जमानाके कथा अछि। नहि, अखनो बहुत एहन आदमी छथि जे भुखले सुति रहैत अछि। गोट बिछनीके उमर केहन अछि? केहन अछि, बताउ। अधिक अछि, माध्यम अछि, बहुत कम अछि कि वृद्धावस्थामे अछि? देखियौ, गोट बिछनीके जे उमर होइत अछि से बहुत कम अछि। नहि, गोट बिछनीके उमर जे छै बहुत कम अछि। एकर उत्तर अहाँके ग भऽ जायत। आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै बालिकाके जीवन केहन अछि? सुखमय अछि, ऐश्वर्यपूर्ण अछि, कष्ट साध्य अछि कि आनंदमय अछि? बताउ की है एकर उत्तर। कष्टमय, कष्ट साध्य अछि, मतलब कष्टसँ पीड़ित अछि बालिका। बहुत कष्ट अछि, ओकर केश उजरल पुजरल अछि, एहन समस्या अछि ओकरा केशमे लगबै लए तेल नहि अछि। नहि, आब कहै छै कवि बालिकाके अवस्था देख की बनैत छथि? प्रसन्न होइत अछि, मर्माहित भऽ जाइत अछि, क्रोधित हो जाइत अछि, उत्साहित भऽ जाइत अछि? तकर उत्तर की भऽ जायत अहाँके? मर्माहित भऽ जाइत अछि। नहि, अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कवि बालिका सँ की पूछय चाहैत छथि? की पूछय चाहैत अछि, बताउ। विद्यालयक नाम, नाम आ गाम, जाति की पिताके नाम? एकर उत्तर जे छै अहाँके ख भऽ जायत, मतलब कवि जे छै गोटि बिजलीसँ, मतलब बालिकासँ नाम आओर गामक नाम पूछय चाहैत छथि। एकर उत्तर जे छै अहाँके ख भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै गोट बिजली दिन भरि की करैत अछि? की करैत अछि? देखियौ, पढ़ैत अछि, मतलब खेलैत अछि, पढ़ैत अछि, गोइठा बिछैत अछि, गप करैत अछि? एकर उत्तर जे छै अहाँके ग भऽ जायत, मतलब गोइठा बिछैत अछि। अगिला प्रश्न देखियौ, कवितामे कोन ऋतुके उल्लेख भेल अछि, बताउ। बसंत के, वर्षा के, जेठक रौद आ माघक शीत कि शरद के? एकर उत्तर जे हैत की भऽ जायत? जेठक रौद आ माघक शीत। नहि, जेठक रौद आओर माघक शीत के एहि कविता में जे छै वर्णन कयल गेल अछि। अगिला प्रश्न देखियौ, कविता के कवि कवि के भाषा केहन अछि? क्लिष्ट अछि, प्रज्वल अछि, कठिन अछि, अशुद्ध अछि? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? प्रज्वल अछि। नहि, प्रज्वल अछि। की भऽ जायत एकर उत्तर? ख भऽ जायत, प्रज्वल। एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कवितामे कोन वर्गक पीड़ाके चित्रण अछि? कोन वर्ग अछि, बताउ। धनी वर्ग, माध्यम वर्ग, दलित एवं गरीब वर्ग कि व्यापारी वर्ग? एकर उत्तर की हो जायत अहाँके? दलित एवं गरीब वर्ग। कियाकि जे व्यक्ति माध्यम वर्ग से हैत से तऽ गोइठा नहि बिछत, गोबर नहि बिछत। जे अमीर हैत से तऽ गोइठा बिछबे नहि करत या गोबर बिछबे नहि करत। नहि, व्यापारी वर्ग, बिजनेसमैन आदमी सब तऽ आओर नहि बिछत। एकर उत्तर की हो जायत अहाँके? दलित एवं गरीब वर्ग। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै गरीबी के कारण बालिका के केश केहन भऽ गेल अछि? बताउ, केहन भऽ गेल अछि? सुन्दर, घुंघराला, बागरक खाँती कि चमकीला? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? बगराक खाँती। नहि, बगरा के खाँती। अगिला प्रश्न देखियौ। कहै छै बालिका के शरीर में की स्पर्श देखाई पड़ैत अछि? तऽ मांस, रक्त, हाड़ के शक्ति, तऽ हाड़ देखाइत अछि, मतलब हड्डी देखाइत अछि, नहि हड्डी देखाइत अछि। चलू आब एहिसँ अगिला प्रश्न देखियौ। कहै छै कविता में कवि व्यंग्य कोन अवस्था पर अछि? धार्मिक अवस्था पर, सामाजिक आर्थिक व्यवस्था पर, शैक्षणिक व्यवस्था पर कि पारिवारिक व्यवस्था पर? एकर उत्तर जे छै की भऽ जायत अहाँके? सामाजिक आर्थिक व्यवस्था पर। अगिला प्रश्न देखियौ, यात्री जी जीवन भरि कोन स्थिति में रहला? संपन्नता में रहला, अभाव में रहला, विभव में रहला कि ऐश्वर्य में रहला? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? अभाव। मतलब वैद्यनाथ मिश्र जे यात्री जी छल ओहो जे छै सम्पूर्ण जीवन अभाव में बितेला। एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? ख भऽ जायत। अगिला प्रश्न देखियौ, कविता में प्रमुख भाव की अछि? की अछि भाव बताउ? हास्य अछि, करुणा अछि, वीरता अछि, श्रृंगार अछि? तऽ करुणा से भरल अछि कविता, नहि करुणा से भरल अछि। एगो लड़की के व्यथा के बारे में कविता में कहल गेल अछि। एकरा कहै छै गोठ बिछनी कविता सामाजिक दृष्टि से की दर्शाबैत अछि? समानता, आर्थिक विषमता, संपन्नता के विकास? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? आर्थिक विषमता। की भऽ जायत? आर्थिक विषमता भऽ जायत। गोठ बिछनी पाठक मूल संदेश की अछि? खेलक महत्व, बाल श्रम, गरीबी आ सामाजिक विषमताक चित्रण, शिक्षाक प्रचार की विज्ञानक प्रचार? एकर उत्तर की भऽ जायत अहाँके? बाल श्रम, गरीबी आ सामाजिक विषमताके चित्रण। सामाजिक विषमता मतलब केओ समाजमे गरीब, मतलब केओ बहुत अमीर अछि, केओ मध्यम वर्गमे अछि, केओ गरीब अछि, केओ एहन गरीब अछि जकरा खाइयो लए नहि मिलैत अछि। नहि एहि चैप्टरमे जे छै बाल बाल श्रम, गरीबी आ सामाजिक विषमताके चित्रण कयल गेल अछि। चलू आब अपना लोकनि देखब प्रश्न ओ अभ्यास। देखियौ, पहिल प्रश्न अछि कि गोट बिछनी कोन तरहके काज करैत अछि आ किया करैत अछि? तऽ देखियौ, कहै छै गोट बिछनी बाध बोनमे घुमि घुमि नहि घूमि घूमि पशु सभक गोबर बिछैत अछि आ ओ ई काज अपन उदर पूर्ति आ जीवन निर्वाहक लेल जे छै करैत अछि। एहि प्रश्नक उत्तर भऽ गेल। अगिला प्रश्न देखियौ, गोट बिछनी के जीवनक उल्लेख करू। कहै छै गोट बिछनी गरीब, दीनहीन आ परिश्रमी बालिका अछि। ओ बैसाखक रौद आ माघक ठाढ़मे सेहो गोबर बिछैत अछि। ओकर वस्त्र फाटल पुरान अछि आ तेलक अभावमे केश जे छै बिखरल रहैत छै। अगिला प्रश्न देखियौ, गोट बिछनी के देख कवि के मन में कोन भाव उत्पन्न होइत छनि? तऽ कहै छै गोट बिछनी के देख कवि के मन में दया, करुणा आ सहानुभूति के भाव उत्पन्न होइत छनि। ओ ओकर कठिन जीवनक विषय में पूछैत छथि। नहि अगिला प्रश्न देखियौ, कहै छै गोट बिछनी के विशेषता लिखू। देखियौ, गोट बिछनी परिश्रमी, सहनशील आ दीनहीन बालिका अछि। कम उमेर मे सेहो अपन पेट जे छै पालबाक लेल कठिन परिश्रम जे छै करैत अछि। अहाँ सब परिश्रम करै छी? परिश्रम करै छी तऽ की सब करै छी? कमेंट बॉक्स में बताउ। की छै देखियौ, कवि गोट बिछनी के दिन किया कहलनि अछि? तऽ देखियौ, कवि ओकरा दिन एहि लेल कहलनि अछि जे खेलबाक उम्र में ओकरा पेट पलबाक लेल मेहनत करे पड़ैत छैक, देह पर फाटल पुरान वस्त्र आ जीवन में अनेक अभाव छै। नहि चलू, कहै छै कवि गोट बिछनी के दिन किया कहलनि अछि? ई तऽ भऽ गेल शायद। पिछलो को प्रश्न इएह छल, दू दू बेर अपना लोकनि जे छै टाइपिंग कऽ लेने छी। अगिला प्रश्न अछि कि निम्नलिखित पाँतिके सप्रसंग व्याख्या करू। किया देखियौ, मैल पुरान पछत्ती नुआ सेहो फाटल चेपड़ी लागल, देहक रंग जमुनिया तरपर मुँह माइक गोइठसँ दागल, एकर व्याख्या करू। की कहै छै, प्रस्तुत पाँति गोट बिछनी कवितासँ लेल गेल अछि। एकर जे रचयिता छथि से वैद्यनाथ मिश्र यात्री छथि। एहि पाँतिमे कवि गोट बिछनीके गरीबीके चित्रण कयने छथि। ओकर देह पर मैल पुरान आ फाटल नुआ अछि तथा मुँह जे छै चेचकक दागसँ भरल अछि। एहिसँ ओकर दीनहीन अवस्थाक परिचय भेटैत अछि। ई प्रश्नके उत्तर भऽ गेल। आब एहिसँ अगिला प्रश्न लिखब अपना लोकनि। एहिसँ अगिला प्रश्न अछि, देखियौ की कहै छै कि माघक ठाढ़ रौद बैसाखक तोरा लेखे बरनी धन सन दीन, बालिके अजगुत लागै केहन कठिन छौ तोहर जीवन। की कहै छै देखियौ, प्रस्तुत पाँति गोट बिछनी कविता से लेल गेल अछि। एकर जे रचयिता छथि से वैद्यनाथ मिश्र यात्री छथि। कवि कहै चाहैत छथि जे गोट बिछनी माघक ठंड होय आ बैसाखक रौद, सब परिस्थिति में गोबर बिछबाक कठिन काज करैत अछि। कम उम्र में एहन कष्ट सहित जीवन जे छै बितबैत देख कवि के मन में दया आ करुणा सँ भरि जाइत अछि। इहो प्रश्नक उत्तर भऽ गेल। आब अपना लोकनि देखब ओजुका लास्ट प्रश्न। ओजुका लास्ट प्रश्न मतलब अंतिम प्रश्न की अछि? देखियौ, कहै छै गोट बिचनी के केस केहन छै? देखियौ, गोट बिचनी के केस तेलक अभाव मे बिखरल अछि आ बगड़ा के खोता जकाँ जे छै बुझाइत अछि। तऽ एहि प्रकारसँ एहि प्रश्नक उत्तर भऽ गेल आ इहो चैप्टरो समाप्त भऽ गेल। अहाँसभ बढ़िआँसँ एहि चैप्टरके नोट्स बनायब। आइ चैप्टर एते धरि रहत। जय मैथिली, जय मिथिला, जय बिहार, जय माँ जानकी।